अपन परिचयात्मक घोषणाक अन्तर्गत कवीश्वर पण्डित चन्दा झा आगू कहि रहल छथि। आगूके श्लोक छै, जनुरीह मम जातम जानकी जन्म भूमौ बुध सदसि निवासात् प्राप्त विद्यस्य सौख्यम। अनुभवत उदार श्रील लक्ष्मी स्वमय संग शृणुत शृणुत धीताः श्रीलचन्द्रस्य वाचम्। इह जगति यदस्ति स्थावरं जङ्गमं यत्तदतिशयनमस्य ब्राह्मतो नापि भिन्नं भवति भवतु लोके सत्कथायाः प्रचारो जनक नृपति पुत्री मातृभाषाञ्चितायाः। अर्थात जनुरीह मम जातम जानकी जन्म भूमौ, हमर एहि संसारमे जानकीके जन्मभूमि अर्थात मिथिलामे बुध सदसि निवासात् प्राप्त विद्यस्य सौख्यम, यानी हमर एहि संसारमे जानकीक जन्म भूमि मिथिलामे जन्म भेल आ बुध सदस्य यानी विद्वान सभक बीचमे निवासात् निवास कऽ यानी हुनकर सान्निध्य प्राप्त कऽ जे विद्या प्राप्त करयके सुख प्राप्त कयलहुँ। निवासात् प्राप्त विद्यस्य सौख्यम अनुभवत उदार श्रील लक्ष्मीस्वमय संग, जे उदार सद्गुणी आ ऐश्वर्यशाली, उदार श्रील लक्ष्मीस्वमयस्यम यानी एहन जे व्यक्ति सब शृणुत शृणुत धीताह यानी तिनका सबके सुनि सुनि कऽ जे एहन बुद्धिमान जन सबके सुनि सुनि कऽ जे प्राप्त भेल श्रीलचन्द्रस्य वाचम यानी वएह श्रीलचन्द्र यानी अपने स्वयं चन्दा झा हम कहि रहल छी तकरा ध्यानसँ सुनै जाइ जाउ, पढ़ै जाइ जाउ। रामायणमे यानी कहि रहल छथि, जनुरीह मम जातम जानकी जन्म भूमौ बुध सदसि निवासात् प्राप्त विद्यस्य सौख्यम अनुभवत उदार श्रील लक्ष्मीस्वमयसम शृणुत शृणुत धीताः श्रीलचन्द्रस्य वाचम। यानी हमर एहि संसारमे जानकीक जन्मभूमि अर्थात मिथिलामे जन्म भेल, विद्वज्जन विद्वान लोकनिक संगति आ सभामे निवास कऽ कऽ विद्या प्राप्त करबाक सुख प्राप्त भेल। हे सज्जन जन, उदार सद्गुणी आ ऐश्वर्यशाली व्यक्ति सभक अनुभवसँ अनुभवत उदार श्रील लक्ष्मी स्वमयस्यम शृणुत शृणुत धीताः श्रीलचन्द्रस्य वाचम। बुद्धिमान जनके सुनि सुनि कऽ प्राप्त भेल जे वचन से श्रीलचन्द्र यानी हम चन्दा झा कहि रहल छी। एहिमे एहि रामायणमे एहि मिथिला भाषा रामायणमे तकरा ध्यानसँ सुनू। आगाँ कहै छथि, इह जगति यदस्ति स्थावरं जङ्गमं यत् तदतिशयनमस्य ब्रह्मतो नापि भिन्नम। यानी एहि संसारमे जे किछु अछि यानी स्थिर यानी स्थावर आ जङ्गम मतलब चलायमान, एहि संसारमे जे किछु स्थिर आ चलायमान अछि यत्तदतिशयनमस्य ब्राह्मतो नापि भिन्नम। ओ ब्रह्मसँ अतिशय मतलब अधिक नहि अछि, मतलब ओकर अतिशयता महानता ब्रह्मसँ अलग नहि अछि, अथवा एहि संसारक समस्त सृष्टि मूलतः ब्रह्म स्वरूपसँ पृथक नहि अछि, से कहि सकैत छी। भवति भवतु लोके सत्कथायाः प्रचारो। जे किछु संसारमे शुभ सत्य आ उत्तम विचारक प्रचार होइ, भवति भवतु होइ कि तऽ लोके एहि संसारमे सत्कथा यानी उत्तम कथा केर प्रचार होइ। जनक नृपति पुत्री मातृभाषांचिताया। कहै छथिन जे जनक नृप, जनक राजाके जे पुत्री, तिनकर मातृभाषामे, यानी हुनकर मातृभाषा की छनि तऽ मैथिलीमे उत्तम विचार आ सतकथाक प्रचार होय। इह जगति यदस्ति स्थावरं जङ्गमं यत्तदतिशयनमस्य ब्राह्मतो नापि भिन्नं भवति भवतु लोके सत्कथायाः प्रचारो। जनक नृपति पुत्री मातृभाषाञ्चितायाः। यानी एहि जगतमे जे किछु स्थिर अछि वा जे चलायमान अछि ओ मूलतः ब्रह्म स्वरूपसँ अलग नहि अछि। तेँ संसारमे सत्य, शुभ आ सद्विचारक प्रचार होइ। विशेषतः ओ जनक नन्दनी माता सीताक मातृभाषा मैथिलीमे ओहन उत्तम विचार आ सत्कथाक प्रसार होइ।